छी किसान के बेटा हम, छै तकरे गुमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तकरे गुमान बाबू। हमरे सँ छै अटकल सबके देहक प्राण बाबू। हमरे सँ छै अटकल सबके देहक प्राण बाबू। खून पसीना एक कऽ के दिन राति खटै छी खेतमे। खून पसीना एक कऽ के दिन राति खटै छी खेतमे। तहीसँ बढ़ल छै हमरो दिनो दिन स्वाभिमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। बेटा जकाँ हम पोसै छी हर एक वृक्ष शौकसँ। बेटा जकाँ हम पोसै छी हर एक वृक्ष शौकसँ। देखते हरियर बाली नाली छुटे मुस्की मुस्कान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। मानैत छी हम देशक हीरो हर ऊ सच्चा किसान के। मानैत छी हम देशक हीरो हर ऊ सच्चा किसान के। सेना जकाँ दै छी हमहूँ अपन खुशीक कुर्बान बाबू। छी किसानक बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। छी किसानक बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। साँच कहबै तऽ सेने छी हमहूँ, करू नहि अपमान एना। साँच कहबै तऽ सेने छी हमहूँ, करू नहि अपमान एना। बंजर जमीन संग लड़ऽ वाला मात्र यह छै जवान बाबू। बंजर जमीन संग लड़ऽ वाला मात्र यह छै जवान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरे गुमान बाबू। की पूजै छी देवी देवता, पूजि लिअ इनको एक बेर। की पूजै छी देवी देवता, पूजि लिअ इनको एक बेर। नहि अल्लाह नहि राम नारायण, छै मुदा भगवान बाबू। नहि अल्लाह नहि राम नारायण, छै मुदा भगवान बाबू। छी किसान के बेटा, छै तेकरे गुमान बाबू। छी किसान के बेटा, छै तेकरे गुमान बाबू। विनती छै मोहन के सबसँ हे देशक सब सच्चा वीर। विनती छै मोहन के सबसँ हे देशक सब सच्चा वीर। बेसी नहि मात्र एके मिसिया दियौ हिनको पर ध्यान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरो गुमान बाबू। छी किसान के बेटा हम, छै तेकरो गुमान बाबू। श्रृंगार बिनु आदमी जी सकै छै, फेसबुक बिनु आदमी जी सकै छै, गाड़ी घोड़ा बिनु आदमी जी सकै छै, लेकिन आइ ई बनबै वाला आदमी आइ धनिक छै। लेकिन अन्न बिनु नहि जी सकै छै, अन्न उपजबै वाला किसान आइयो भी गरीब छै। कृपया से हिनका सब पर ध्यान दियौ और सम्मान करियौ। जय किसान। किसान एगो मैनबत्ती लेखा है। मैनबत्ती जेना अपना जड़ के दोसर के इजोत दै छै, तेना किसान धूप में बरसात में खेत में काम कह के अन्न उपजा के अपना लगायत दोसरों के भी पेट पाले है, पशु पंछी चारा चुरुंगी सबके पेट पाले है। Farmer is just like candle. मेहनत मजदूरी का के हम अन्न बाली और तरकारी बाली उपजबै छी। अखन जे है ई कोरोना वायरस के चलते, लॉकडाउन के चलते हम अहाँ तरकारी नहीं बेच पाबै छी। बहुत समस्या जटिल भऽ गेल है। एहि जटिल के कारण हम अहाँ के सब्जी बेच नहीं पाबै छी। एहि किसान के प्रति कोई व्यक्ति सोच नहीं रहल है। लेकिन हमरा अहाँ के ई की कहै छै, नेता रहतै तैयो देश चलतै, नहीं रहतै तैयो देश चलतै। लेकिन हमरा ऐसन किसान के बेटा किसान नहीं रहतै तो ई देश नहीं चलतै। इतने हमर वादा है। जय किसान, जय नेपाल। नेपाल एगो कृषि प्रधान देश छै, तैयो एहि प्रति कोई ध्यान नहि दै छै, अर्थात सम्मान नहि दै छै। तैयो किसान देशके आगे बचाबऽके लेल, अगाडि बढ़ाबऽके लेल अपन जान शरीर पूरा जोखिममे राखि कऽ अगाडि बढ़ै छै। एकटा इंसान जकर मन मस्तिष्क आ कर्ममे माइटे संगे खेलऽके आ माइटेमे अपन जीवन निर्वाह करऽके लिखल है, तकरे कहै छै किसान। अपन जीवनके हरेक मोड़ पर चाहे डर होइ, चिंता होइ या रोग व्याधि होइ, माइटेके अपन दवाइ बीरो आ हिम्मत बनबै छै, ओकरे कहै छै किसान। किसान देशके आर्थिक समृद्धिके मेरुदंड है, ताहि लेल किसानके सम्मान करू। जय जवान जय किसान। किसान जे पर निर्भर, जे दोसर पर निर्भर न रह के स्वतः अपने निर्भर रहे वाला लोक है, जे अपने सब जानी छियै जे किसान के ही कारण से आइ विश्व में, विश्व के बहुत एहन देश में अभी भी जे कृषि प्रधान देश है, एते मात्रे नहीं अभी भी किसान के कारण से ही जे विश्व के बहुत एहन कल कारखाना, इंडस्ट्री सब जैसे सब चलै छै। और ई किसान ही एहन है जे सबके अन्न, फल फूल और तरकारी और विभिन्न किसिम के जे खाद्यान्न सामग्री होइ छै जे उत्पादन करके दै छै। किसान के कारण से ही विश्व आइ आत्मनिर्भर बने में सफल भेलै। अगर किसान नहीं रहतै तऽ के ई अन्न उपजतै? और अन्न के बिना कोनो भी प्राणी जे जमीन पर छै से कोनो भी प्राणी जी नहीं सकै छै। ताहिके लागि वास्तवमे देश के आर्थिक टेवा पुर्याए भी किसान के बहुत बड़का योगदान रहै छै। आइ जे आजुक जे ई समय है लॉकडाउन, जे लॉकडाउन के समय में विभिन्न देश सब जे अहाँ सब अपने खेती पाती करू और अन्न उपजाउ, जाहिके कारण से जे ई आर्थिक मंदी जे हो रहल है, आर्थिक मंदी के अगाडि उठाए में बहुत सहयोग पुगतै। तेहन किसिम के बहुत देश सबके सोच आयल है। ताहिके लागि किसान शब्द ही अपने में एगो परिपूरक है जे किसान बगैर विश्व के कल्पना नहीं कयल जा सकैया। ताहिके लागि किसान सबके मनोबल बढ़ावे के लागि हरदम हम सब लोग तैयार रही। धन्यवाद। जय जवान जय किसान, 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 जय जवान जय किसान।